रिश्ता के जान। बीच में डिस्टर्ब करे ला। हाँ, दुनू प्यार करे छले, प्यार मोहब्बत, त हम डिस्टर्ब कर देली। हाँ, प्यार मोहब्बत करे छले कि पैसा तो देखो तो हाथ में पैसा है कि नहीं। हो फूफा, हरदम तो तू खाली रे आँखिया पर लागल। हाँ, हम लागल छी, कुत्ता छी ना, ताहि दुआरे लागल छियै। ना, अहाँके फूफा ना एकरा जोरे प्यार करे छलियै, एहि नौकरनिया जोरे सेव खियाबै छलियै, मुँह के चिप्स खियाबै छलियै, एना एना करे छलियै। हमरा तऽ पहिने से शक छलै। देखी ना, देखी, देखी। देखी ना केना कर दे। ए, पिन कह जे है। मुँह में लाठी हुराइट के कह दै छी, शांत रहू, बर्दाश्त कर छी, के कहै छियै? देखो कह दे छौ, मुँह संभाल के बाजू, घर के मेहमान है, बुझलो? हाँ, तो तोरा सबके नजर में मेहमान है तो मेहमान है, तो हमरा नजर में तो नौकरे हेतै। जेकर नजर खराब रहे तकरा ओहने निम्न अनसा, आदमी अनसा, नौकर देखै। हम तऽ नौकर छी, कोई बात नहीं। ई की मलकिनी हेबा? हैं? देखू, बड अगाड़ी बढ़ रहल छी। केहन भऽ गेला, हम तऽ सपनो में नहीं सोचने छलियै तोहर दिमाग एहन चल। कथी दिमाग चलतै? देखी ना। कथी? मुँह तऽ करे मुँह में लाठी लाठी मारि दी। लाठी तोड़ देब हम। कथी तोड़बै हैं? ओते कथी लाठी तोड़ै के? सुनू, एकरा सबसँ मुँह नहि लगू, चल। कथी चलू ना। मुँह लगब अनसा? हम अति भऽ गेल छी आब हम। चलू ना, छोड़ि दे, ओहने रे बकर बकर बज। हे, देख, देख। नौकरवा आयल मालिक बनै ले आबै घर में। टेंशन नहि करू, एनाहिते कहियो काल भऽ जाइत रहै। आ कहूँ जाके मालकिन के कहि देत तब? ई कथी करते? नहि कथू करते। कहूँ कहि देते तब हम जाइ छी। ई सार नौकरवा के जल्दी जगह लगबऽ पड़तै, नहीं तऽ सार हरेक काम में डिस्टर्ब कऽ दैत रहै। जाइ छी। बाप रे बाप, से स्टैंडर्ड रसीली भऽ गेलै जे दितियै अपन फटलावा साड़ी सब पेन्हती। आइ नौकर नहि मान कैला कैला कोन मौगी कैला अबै एको रत्ती सब देखतो तो काटि देती है। हाँ। कैला यार तो देखो कैला तो बाप रे बाप, निकल जो, निकल जो, अखनी देखतो यमसा तब मारतो। हमरा ओहिसे मतलब नहीं, हम कहली हमरा कनिका मनिका पैसा दियौ। गए क्यों ढंग तो चतुरी मौगी छै गए, काम करै छ कलुआ में आ तोरा पैसा दियौ। हम सुनतो त काटि देतौ। हम से नहीं जानै छी, बुझली ने? यहाँ के हमरा पैसा दिअ पड़त, अहीं के वजह से हमर घर वाला भागल है। ए, ने? कोन वजह से? आँय, तोहर घर वाला कैला गेलो कलुआ बेटा में मिल के यमसा के मारा? अहीं कहने छलियै हमरा घर वाला के जाय। अरे अखन तो गरसा लऽ कऽ काटि देबऽ हम, एहन बात तो बचि नहि सकै छै। काटि के देखियौ ना कनिका, हम कुछो नहीं जानै छी, हमरा पैसा दियौ। ओते दिन हमर घर वाला जे हमे काम केलकै से फ्री में। घर वाला काम केलको तऽ कुकर्मो तऽ केलको, चोरियो तऽ केलको। आँय, हम कहने रहियै कलुआ बेटा के, ओकरा नहि कहने रहियै, ओ तऽ जबरदस्ती मिल गेलै। हम कुछो नहीं जानै छी, हमरा पैसा दियौ। हमरा घर में कुछो नहीं खाय पिए ला, कथी करियै? काल हम मोर दे, अखन तऽ सुनते तऽ हमरो काटि देत। चलि जो ना, अखन तऽ पैसा नहीं है। नहीं, हमरा चाउर दालि गिन दियौ, नहीं तऽ हम नहीं छियै जाय वाला ई लोग देख ले, से। चाउर दालि देबो तऽ गोलगप्पा के मरबा देबो, से कहि दै छियौ। चुपचाप चलि जो, चलि जो ना। नहीं, हम नहीं छियै जाय वाला, ई कुछो करू यहाँ। कोन फेरा में हम पड़ि गेली। ई गोलगप्पा के घर वाली कथी कराय हिलै दा? ये बदल। चुप, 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 हमरा सब बात तोरा गोलगप्पा के सब बात, गोलगप्पा मरि जेतौ, चुप चुप। हाँ, तऽ पैसा। आय गाय फुआ, के बदल के ओकरा? आ ओकरा जोरे तू कथी फुसराइ कर छी, हैं? गई तू थोड़ का जानवर है, हम कहै छै चल जो तऽ नहि बात बुझै। आय उठ तऽ तू, उठ ना। आय के बैठ रे, कथी लायल छली, हैं? कथी करायल छली कह ना? हम अपन पैसा मांगायल छियै। कहिया के पैसा? कथी के पैसा? हमर घर वाला जो ओते दिन एकरा लग काम केने से पैसा। का चुप ना, बड़ कह कह करै छै। आ तोरा घर वाला के तऽ हम कहिया के तऽ काम में से निकाल देलु, तऽ कथी के पैसा? एकर काम केने है एकर। आय गे फुआ, कहिया तू काम करवा लेली ओकरा से? बौआ गे, तहिया नहि अबै तऽ हाँ। कहली कनिका बाड़ी सफा कऽ दही, नहि नीक लगैया तैम दही, ओही के लागी गबै। तऽ तू बेगर पुछले केना ओकरा बजेलही ला? गलती भऽ गेलै बौआ। जल्दी लाउ पैसा हमर, कहि दै छी हम। 10,000 रुपैआ होतै, देबऽ पड़तै। की कथी? 10,000? हे हे, 10,200 हो, बेसी नहीं है। हुनका चौक बेसी नहि बाजी, 8,000 होतौ, 2,000 हम अपना भतीजी से मांगै छी अपना लागी। आइ आइ केहन भऽ गेलै तू, अलगो से हमरा से मांगि सकै छी नै? अच्छा ठीक है, 8,000 दे। अब बसते तऽ गोलगप्पा के गोली मार दे, हमरा भतीजी के मारऽ के आठ हजार दू सौ, दू सौ। ओहि दिना यहाँ के नहि छली आनि देने एकटा चीज। गे फुआ, तोरा हम पैसा लाबि के दऽ दै, छोकरा दऽ दही, क्लियर कऽ दही। आ समझा दे बढ़िया जकाँ। हाँ। आइ दिन से हमरा दूरा पर नहीं टपते ही। ओते पैसा आ तब दऽ ला। नहीं आबि अहाँ घरे। शांत रह। आ कहियो नजर अयलू एहि अंगना में ना हमरा घरे तो तोरा नीक नहीं होई। तो बने देबै एकरा, हम एकरा चलते अपन जिंदगी खराब करब। केहन रघुरी छ तोरा, तोरा कहने छी ओहि घर में नहीं टपला त लाज नहीं होइयो। करा तो उ हिम्मत केना गेलो तोरा यहाँ के गाय? तऽ यहाँ हमरा जोरे बाहर किया ने भेटै छी से आँय? बाहर भेटबो, बाहर त अपना दुनू के बात होबे करतै। आ तो कलुआ के घर धरे इम्हर नहीं जा। वही दिन हम आके रही कहने आयब हमरा घर तऽ किया नहि एलियै? चुपचाप पैसा लऽ के आउ। तोही के उनटे चोर कोतवाल के ना के फसल है घर वाला हमरे होइया कहल। चल ओहू बहाने तऽ 2000 मारि लेब आ जाकऽ भेट घाट कऽ लेब। भतीजी बाप रे बाप, किछु नहि फुराइया हमरा, की करू परेने बाट। आँय वन के गिद्दर जइहे किधर, सब तऽ सब तेर भागि जेतै पड़ा जेतै, लेकिन हम केना एते बड़का राजपाट छोड़ि कऽ भागू? आँय हमरा तऽ फुटली एखन सोहाइया वो भिखमंगा आ अपन भतीजी। बाप रे बाप, हमरा तऽ रोने बने बौ। आँय कलुआ अबै है, रुक देखै छै चढ़वा हमरा टोकैया कि नहि टोकैया, कते एकरा गुमान भऽ गेल है। कलुआ हाँ बने रहलियै से कर दिहे, हम वहाँ पहुँच जेबै। अच्छा काम करने रहलियो कह देबो। अच्छा तू रख। हेरो रौ घमंडी, केहन नेत गंडा भऽ गेलै रौ, केहन भऽ गेलै? टोकना यो चलना तोरा खत्म भऽ गेलै, एते बड़का दुश्मन बनि गेलियै। आँय हमर भेजा नहीं खोतो, ओनाहिते हमर भेजा खत्म हो गेलै। अच्छा तोरा भेजा में हेबे करो कथी? आँय सब तोरा चलते। हमरा चलते कुछो न, वो जो बन परोर बहु अन्ने छै ओकरा चलते। आँय आगि लागल रहे, तामस रहे, कुछो बात बजलिए तोरा बहु केना तऽ नहीं नाश्ता चाही गिरगिट जकाँ। कैले कथी कैले तू? कुछो भेलो? कुछो नहीं। हमरा बुते जे होइते न से तोरा बुते नहीं होते। एगो गमछा ने सम्हारल होई हो तो तो 4 गो गुंडा के तू कना सम्हारबे? माथा नहीं खोज से कह दे छियो। सुन, माथा खाए के बात नहीं, तो आ हम अहिना दुश्मनी करैत रह आ बीच में नोकरवा यस मत लड़ू पर लड़ू खाई हो। लाज तऽ होइ हो नहीं हमरा तोरा, दूर निर्लज्जा जो। हमरे नहीं तोरा लाज होइके चाही ना। तोरा हम कथी कह देलियो से तू एते पिता गेले? रे हम कैला पिता जानते छी तू हमर घर वाली केहन है के। अच्छा। ओकरा गाड़ी में केना बाजि देली तू? हाँ तऽ तोहर घर वाली केहन हो तऽ तहूँ जानै छी जे हम केहन छी। रे हमरा चिन्हले है, एहि दाँत से 1000 के खून कयने छियै, कते मर्डर कयने छियै, भगवानो नहि जानैत होतै कते मर्डर हम कयने छियै से। बुझलही? नेंगरिया टांग से छियै जमीन तर में काटि कऽ गाड़ि देने। आ तकरा तोहर घरवाली हल्का बुझियौ, हल्का दाँत वाली, दाँत वाली। एक बात जे दाँत तोरा घरवाली पर पड़तौ तो बुझले घरवाली के एको हड्डी नहीं रहतौ। लाज नहीं होइ है? आँय कहतौ जी जाके केना तोहर घरवाली धले थप्पड़ मारलकै? तू शांत रह, एनाहिते दुश्मनी रहतौ उ अठीबा के केना मारबे? उ नोकरबा। हम तोरा से कहिया दुश्मनी केलियौ? कहियो नहीं। तू कह दुश्मनी करबे तऽ दुश्मनी कर, आ नहीं मिल के कोनो काम करऽ के हौ हमरा कह। तो हमरा से पूछै छै, हमरा तऽ कहिया से मन है जे ओकरा कोई मारि दू, लेकिन तो नहीं सकबे बात तब ओतै सरा जाइ। आप तू शांत रह। हाँ आप देखी हम एहन सुपारी किलर के लेने छियै। हाँ उ एते मर्डर 100 से ऊपर मर्डर कयने है, रे 20-50 गो रेप कयने है, ओहन लेने छियौ। आ सुन काम करते उ, हम तू पकबो नहीं करबे। वाह वाह कल्लू तोरा बुझ गेलियो, चाबस मेरे शेर। ओते दिन से कहै छलियै जे अछरा तर में नुका गेली, नहीं तो प्लान बनबै छलै ओहि सुपारी किलर के कतौ जाय नहीं दे। हम कते खुशी छियौ भाई, तते खुशी छियौ, मन में एहिठमन डांस कली। सुन हमू नौकरबा के चाल देख के ना हमरो दिल में खुश न है। हमू कुल जहिया से उ नौकरबा के देखलिए जीवित भ गेलै ना तहिया से हमर तिक्रम चलि रहलै, लेकिन हम किछु बजैत नहीं रहलियौ। अच्छा अच्छा, लेकिन आप जे होतौ से देख देख तो। अच्छा ठीक है, ओहिमे हमरा की करऽ पड़तौ, हमर काम की है से कह। तोहर काम हौ उ नौकरबा उ दुनू के केना घर से निकलते, केना निकले है, वो हमरा खबर दे। आ देख ओकरा कुट्टी कुट्टी काटि के। रे भाई रे, हमरा तो ई काज सौंप दे, देखी यूं के यूं तोरा लगले खबर पठबै छी आ देखी कोन बाबे हम दुनू के घर से निकालै छी। अच्छा तू अभी जो। हाँ। काज में लागि जो। होतै। आ केकरो ई हल्ला नहीं करिए। हमरा तो पहले नौकरबे दुश्मन छला या तो हमरा भतीजियो बुझाइया काल। दुनू काल है। अच्छा ले तो जो। होतै जो तो जो तो। बाप रे बाप बड़का भारी अखनी आइडिया अखनी हमरा आइल खुशी से तो मन होइया नाची लेकिन छोरी के भगेबै तो भगेबै केना केना भगेबै। हाँ हाँ लाला ना रे यही बना रे उबा जई या भेलै बढ़िया जा छी मजा से कहला ढम चिका ढम चिका ढम चिका ढम चिका ढम चिका ढम चिका। हाँ या भेलै दुश्मनी के मजा। चल चल भतीजी तू महा मसाल में खयबौ हम सैया के करे जी है। ना या हगना ये देखो कते बड़का खुशखबरी है कते बेर मदवा के गेलै भैया खुशी से नाची झूमी। या कतऽ गेली हगना या हगना देखो या गई माय के माय देखिन अखनी खुशी के समय में सरदुआ चेनुरा कतऽ चलि गेल। हाँ एनाहिते सब दिन बाहरैत रहू। ये यहाँ खाली हमरा आगा पाछा केना कर छी? यहाँ के घर वाली देखो तो हमरे मारल लागत। अहाँके कैला मार त हमरा मन करे अही लग रहू खाली। नहीं ये चल जाओ ना नहीं बचते हमरा आछत में कैला बचते। अहाँ कैला डराइ छियै? नहीं हगना ये बाबू नहीं कोरी बाहर दमिया का पछा करत रे बुझाई हमरा इहो नौकरी छोड़ा देती। ये कतऽ मर गेली ये हगना कौन ही वाला कहीं कतऽ छलियै मर गेल जाओ जान सके बजे नहीं है के अपने बात लागी हमरा हल्ला कर छियै। मनसा के बजे नहीं आब ना। कोन बात है से कहू ना। ना पहले ओकरा बजे नहीं जरूरी है। पहले लड्डू फूटा जाओ जल्दी जाइ ठाकले हमरा जाइ छी ने सरदुआ के जेना कोनो इम्पोर्टेंट काम करै छलै अखन डिस्टर्ब कऽ देलकै बदर कसबा के। या जनसा होती यार मच्छी है धूम हमारे घर में आए पूरे आइडिया है होने वाले।